भोज है। नाम नाम आइ हमरा गाँव में भोज है, बाबू के जाइ छी बजबै लए, कहै लए बाबू के, ए, नाम नाम भोज है आइ तो। बाबू हो, हो बाबू, बाबू हो। रखे माँ। हो, हो गाँव में भोज है। भोज है? हाँ। रे केकर रे? रमला रैना जे ने मरल छला ओकरे आइए ने भोज है कान। ओइ लमला रैना के भोज आइए है? हाँ हाँ। आइ रे बा। आ की कहलकै? हाँ? से सबके जो सब जना नथौ कान स्त्रीलिंग आ पुल्लिंगे, बुझल हक? ओ यानी पूरा परिवार के? हाँ हाँ। नाम नाम आइ भोज है, आइ तो हम भोज खेबै, आइ पापड़ खेबै, तिलौरी खेबै, नाम नाम दही खेबै। कहलकै की सब जना नथौ कान जो सब बाबू। जना नौथै? हाँ बाबू। आज मैं भोज खाऊंगा लमला रैना के श्राद्ध के, आज मैं भोज खाऊंगा लमला रैना के श्राद्ध के, मैं चूड़ा खाऊंगा, मैं दही खाऊंगा लमला रैना के श्राद्ध के, मैं भोज बाबू, खाऊंगा लमला रैना के श्राद्ध के। आइ हमहूँ खेबै भोज, आइ तऽ पापड़ तिलौरी आ दही सेहो खेबै आइ तऽ। टिकली गिरला उठा का गोट का छल छल करै छ तू। नहि बाबू, आइ भोज है कना। रुक रुक, बड़की दाई के फोन करै छियै। कथी ले? ओकरा सबके नहि कहक ना। सब जना नौका पर तऽ कहबै नहि रे। हेलो, और छोटकी दाई बिस पिपरी आया ना घरे आया ना। हाँ गे, ओहि टोला में नहि छलौ लमला रही ना, से मरि गेलै, ओकरा कलकतिया के ठाढ़ि दे पर खसि पड़लै ना, ओतऽ स्पॉट मर्डर भऽ गेलै। ओकरे भोज है आइ श्राद्ध के। आ की कहली? सास के हुकूम की हौ, नहीं आ सकबी? की भेलै बाबू? छोटकी दाई जे 20 पिपरी है, हाँ, तेकर सास के हुक हुक की है, उ नहीं आ पेतै। बड़की दाई के, बड़की दाई के फोन कर। रुक रुक रुक, बड़की दाई के। हेलो बड़की दाई। हाँ बाबू, गोर लगै छियौ। गे सुलखिया, कहलियौ कि आना गाँव में भोज है। भोज? हाँ, ओहि टोला में नहीं छलौ रामलाल ना, हाँ। ओकरा कलकतिया के गाछ खसि पड़लै देह पर, घरा फिरे गेल छलै। गे माय गे। जे मरि गेल ओकरे श्राद्ध के भोज है, खूब धम गजरी होतै या ना, बड़ी कढ़ी, ओहिके बाद सकरौरी, दही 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 दहियो है, दही आया आलू कोबी बैगन परवल सबके सब्जी रहतै। आयो बाबू। हाँ? काल्हि काम खतम है कि शुरुआते भेलैया? आइ शुरुआतिए है। तब काल्हि आबो, हम दौड़ले आबै छियौ। दाइ। हाँ, कहो ना बाबू। लेमानो के लऽ लीहेन। हाँ बाबू, हम दुनू प्राणी आबै छियौ, राख ना। हाँ, किया कि उ तऽ जे है पेठा हैबे हौ ना। हाँ, की कहै? खेत एकदम धसा कऽ। ए सुनते जे भोज। हाँ हाँ, लऽ लीहेन लऽ लीहेन। ठीक ठीक ठीक। की कहलका? आइ की कह- लेमानो के साथे में लऽ के आइ जेतै। तऽ हम भोज खेबै, बाटी नहि छी, बाटी नहि छी। रे, रे सरवा। की भेलै बाबू? भोज के नाम पर एते तंदर के कोई छ रे? आइ भोज है ना, आइ तऽ हम बाटी में इहो में लेबै, इहो में लेबै। साँझ में ना कहे लगे छै जे वीडियो भ गेलै। नहि, हमरा कहि देलकै से जल्दी अइहे। रे अखनी जेबे तऽ घुमि के अयबे। नहि, आइ भोज है, चला ना चला ना अखन ते। रुक रुक, पहिले सारू के फोन करे दे। अब मौसा के कतला फोन करबो? सब जना भोज के ना उतारे तऽ सब आदमी के नहीं कहबै। ना तो मौसा के नहीं बजाबा ना, छोड़ा ना, चला ना जल्दी। चुप चुप, सारू के फोन। हेलो। हाँ सारू भाई। हाँ हाँ, बाजू ना। अरे जल्दी आओ ना, गांव में भोज है। भोज है? हाँ हाँ। अच्छा अच्छा। पिछला टोला में ना लमला रहना छल। ओ हाँ, बुझ गेलियै बुझ गेलियै। से गेलै दिशा फिरे जे खलखतिया के ठाढ़ि जे खसलै, ओ ओतऽ स्पॉट मर्डर भऽ गेलै। मरि गेलै। ओकरे ये श्राद्ध आउ ना। कै साँझ अछि? ये 3 साँझ यौ। ओ भात दालि चूड़ा दही। हाँ हाँ। के आओ बड़ी है, कढ़ी है, एक बार सकरौरी फुलौरी तिलौरी सब पापड़ सब, जल्दी आओ। आबै छी आबै छी, ढेका खोजि कऽ। की नहीं बोले तो बता तू क्या बनावे छ तू गे? नहीं, ई नहीं फुकाए। मैं भोज खाऊंगी अपना नैहरा में। देखै छियै। हाँ। ओहे के गाँव जकाँ यौ। देखै छियै यो हमरा नैहरा में केना बुढ़वा मरि गेलै यऽ, कलकतिया आम के ठल्ली गिर गेला, बुढ़वा मरि गेलै यऽ। अहाँके गाँव में जहाँ से बियाह कऽ के गेलियै तहाँ से कोई मरबो नहि करैया, केहन गाँव है आँय। आ भोज भात ये हमर नैहरा नहि रही आ धन के हमर बाप नहि रही फोन करे वाला, अहाँके तऽ सब परमान जरि जाय आ हमरो अहाँके साथ एहन गाँव में हमरा बियाह भऽ गेल छै। अहाँके जे घरके बगलमे बुढ़िया जे रहै, आब केहन बुढ़िया भऽ गेलै धोची से देखियौ तऽ। ओहि दिना परसू खाना मरि गेल रहै, सब बाँस उस काटे चलि गेलै कि बुढ़ियाके लऽ जेबै डाही आँय, आ से बुढ़िया उठि कऽ बैठ गेल। तऽ हम कही, हे भगवान, जो तऽ भोज भऽ जेतै, 4 दिन 5 दिन खा लेबै, लेकिन देखियौ बुझाइए हमरा कि जेना कौआके टांग खैने है कि कौआके मारि कऽ खैने है, जे कौआ जकाँ अमर सब है अहाँके गाँवके आदमी सब। अरे की करबै, होनी होतै तब ने भोज होतै। चलू हमरा गाँवमे नहि तऽ कमसँ कम अपना नैहरोमे तऽ खा लै छी। तऽ उहे ने कहै छी अहाँके तऽ शख मन हमरा हियाँ से पूरा होइ गेल। ताहि दुआरे अहाँके पता, ताहि दुआरे हम बड़का तसला लऽ लेलियै हन। एहिमे एक भात एक अथी टोकना भात धऽ लेबै, आ सब्जी धऽ लेबै, दालि धऽ लेबै, सब भरि लेबै आ ओतो पर लऽ जेबै तऽ माय बाबू सब खेतै की। भरि पेट पहिले दुनू प्राणी खा लेबै। हाँ। अब भरि भरि तसला लऽ लेबै आ राता राति निकलि जेबै। निकलि जेबै। की करबै? कहबै बाबूजी के जे हम नहि रुकब, हमरा जाय दिअ खाय के बाद। ये भोज ला हमरा बड शौक। हमरा अब मन अपने तऽ करत कि के भोज मरै के जे छै। तरकारी खेबै, बाप रे मत पूछो। दालि तऽ बुझू यहाँ छौके है तऽ 4 गाँव में गमक जाय है भोज के। हाँ, हमर तऽ बुझाइत रहै छै कि के मरै छै, आ कोइ मरबो करत तऽ हमरा बुझाइत कि तऽ भोज होइबे करतै। हाँ, भोज जा। नाम हम अखन से जाइ छी भोज खाय। चलू ने ये। नाम नाम हैं दीदी जीजा गोर लगै छी। देखिए हमर भाई के गोर तऽ लगै खुश छी। होइ छै। अरे खुश रह रे, खुश रह, चल चल ना। बाबू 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 बाप रे बाप। बाबू। ए शर्मा। ए, जा, तो जान बुझाय आदमी के लऽ लेबही। आँय? हम की करी लिया? तखनी से भोज के नाम सुनलक हन, चल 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 खेने है। सिंघार पेटे कोन कोन जरूरी छलै रे भोज करिया में? नाम नाम हम तऽ आइ भोज खेबै। नाम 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 बाबू हो। आँय? जीजा ले आ दीदी ले, अब ना। ए, नहीं। अब ना, अब ना। जीजा दीदी ये ले। दलका बदल के। बाबू हो। बाबूजी गोर लगै गोर छी। लगै छै बाबू। खुशी ठीक है रहो, ठीक है रहो। चल ना हो बाबू, चल, चल, चल चल। ना। आ, चल, दलका चल दलका। ना रे, छाड़ा केते कूदै छै के दै ले। आइ भोज खेबै। नाम साला साहब बहुत भोज खुश खेबै। है। नाम नाम भोज बहुत खेबै। खुश है आइ भोज खेबै। नाम नाम आइ भोज खेबै, पापड़ खेबै, दही हम खेबै। खाबै रे। हमहूँ खेबै, खाबै, हम तऽ नहि सब खाबै। आदमी साथे जेबै, सब आदमी भोज हम तऽ खेबै, जाइ छी। सब आदमी बाप रे, हम बाप, तऽ कते दिन के सोचे बाद जेबै। भोज खाइ छियै। ला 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 सनेस ला कथी लेली हमसे? लाउ ना, लाउ ना, उतारू ना। बाबूजी बाबूजी आइ भोज खाय ला चला ना जल्दी। एहिमे सनेस नहि है। सनेस नहीं है? ना। तऽ कथी है? ई दकची लेलिए हन, करे में भात लऽ जेबै। हाँ। भरि आ पेट। एहिमे तरकारी लऽ जेबै। हाँ। आ हीरा बा। भरि पेट पहिले खा लेबै दुनू प्राणी, ओहिके बाद जे एहिमे एक दकची भात, एहिमे तरकारी, ना, दही, ना। पापड़ धऽ लेबै आ घर चलि लऽ जाउ। जेबै उठा के। ओतऽ माय है, बहिन है, भौजाई है, चाची है, काकी है, सब है। सबके बाँटि जा दै खाली। छियै। तोरा दुनू प्राणी केना खाली कहलियौ छला अबै ला? हैं? हो बाबू, तऽ तू ये प्राणी एलियै ना, तू तऽ जानबे करै छौ कि तेहन गाँव में हमरा बियाह आ कऽ ई हांडी कोला पारस तू आइलो एली। बाबूजी सुनबै तब ना। हेलो, नौ तऽ सब जन्ना देन है ना। हाँ। तऽ सब जीजा जन्ना में चलू ना, सब कोई चलू ना, जते चलू ना, भोज खाय ला चलू ना, चलू ना, चलू ना, चलू ना, रुकू ना। चलू ना जल्दी। की भेलै? आब हमरा मारने छ तखन से। आँय? ओकरा से ज्यादा तऽ खुशी तोहर दामाद है, हम छी। आँय? गछी ना तो टाइम ना होता भोज खा के। अखन से देखिए, हल्ला मचने है। धिया पुता है तऽ भोज ला आशा लगल रहै छै, तऽ भरि दिन रहै छै खुशी में कि कभी हो जात खाइ छी। रे छाड़ा, कैला ना करै छै ये छिरा ना। बाप रे, जबरदस्ती फूकी पीपी के फूकैत रहै है। बाबूजी हैं? अरे भोज तऽ राति में न होतै, तब तक एक बार खाना हमरा दुनू आदमी के खिया गया। चलू बाप रे, आय बता भऽ गेलियै हँ? आय रे, रात में भोज है तऽ अखने से ना पेट सोना के रखबै आ खा लेबै तऽ पेट भरि जेतै, खेबै कथी? बाबूजी हमरा भूख बर्दाश्त नहीं होइया, जल्दी से निकाल दो कुछ जे है कन घर में से। चुपचाप रहू। हो बाबू, अखनी खाय ला कुछो केहन नहि भेटत। दामाद से दुए दुए मिनट में खाइत रहै छै। रे छाड़ा। हाँ बाबू। जब मुरारी दुकान से जाए 5 रुपया के जमाइन लऽ ली है। ठीक है बाबू। जमाइन कथी करबहु बाबू? के अखने से भोज फाँकबै तब ने पेट खाली रहतौ। ओ जमाइन खाय से भूख लगै छै। हाँ हाँ। तऽ एना कहू ना। तऽ कनि हमरो दऽ देब ओहिमे से की। हाँ, तऽ अहूँके फक्का देब। हाँ। देख, अहाँ सब जे भोज सब खायब हाँ। तऽ सब बात हम अहाँके खोलि कऽ बता दै छी, बुझलियै? हमहूँ खेबै बाबू, हमहूँ। ऐ, इधर आ, इधर इधर आ, इधर बैठ। जे ना काम हो से से कर। आई ना मान, आऊं बैठू, आऊं बैठ। आ धनी, इधर इधर आ। केना करै छौ बाबू तू खाली कूदैत रहै छौ घर के बुजुर्ग छी, बुझला कि नहीं? हाँ तऽ कहू ना। जेना जेना कहबौ तेना तेना जे ओतऽ पर तू भोज खइहे आ से लंग रहिहे बैसल तू। एकरा लग केला बैठबै हम मौगी सब में जाके बैसबै तऽ फेर नहीं देखी तऽ अपन लोक लग ना बैठतै गे। अच्छा ठीक है तो तू जनता जनता को पतन हाँ। कहब करबै हो। ए, बात पर ध्यान दे ना। की रुक रे भोज खाइ जेबै से पहिले बाबू से सीखना। की का काज टीटा टीटा बाबू से सिखियो ना बाबू की कर कहियो ना। एक हफ्ता पहिले जकरा लऽ गेलियै भोज खुआबे ला, ई जे की कलकै धाय धाय रस पी लेलकै तरकारी हम के। खेने छलियै बहुत तेज। देखी छाड़ा के चाय राइते से छेड़ैत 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 10 बजे दिन तक छेड़ते रहि गेलै। तरकारी केला खाइ छै पापड़ तिलौरी खैतै। वएह ने समझा रहलियै हँ, जखने आलू परोड़ के तरकारी देतै हाँ भात पर हाँ तऽ धाय से परोड़ खा लिया आलू के छोड़ि दिहे। साइड कऽ देबै। बाबू हाँ, हाँ। बाबू बाबू हम आलू के ढेपा वाला खेबै, ढेपा वाला। आलू किया खेबी रे? आलू किया खेबी? महंगा वाला परोड़ खो ना तू पहिले। परोड़ नहीं निक लागत रहे कन। नीक नहीं लागै है, ओहिना परोड़ ओकर नाम है। चुपचाप ना रस है में नहीं पी है। हाँ ठीक है बाबू। तो परोड़ खा लिया आलू के साइड कऽ दी है। आरो कथी से खबै भरि पेट कसे कह। आब जादे जादे कथी सब खेबै बताइयो। देख देख तू सकरौरी बहुत पी लै छा क, बुझला कि ओ तऽ नहीं? हमरा बड़ नीक लागै छौ बाबू। हाँ। ओहिमे बुनिया जे मिला दै छै तल तऽ आरो बुझाइत रहै छै जेना कि पीते रहिती। ज्यादा नहीं पियल कर, पेट हरहरा दै है ऊ। हाँ से तऽ ठीके कहै बुनिया छौ। खराबी करै है। नमन हाँ बाबूजी। अहाँ के पत्ता पर जे तरकारी के रस पड़तै तऽ पत्ता में भूर कऽ देब ताकि रस उबलि जेतै आ तरकारी तक तक पकैत रहतै भात पर। हाँ हाँ बुझली? ठीक ठीके है। कहै छौ। एगो लकड़ी हम घरे से लऽ के जेबै। हाँ हाँ हाँ। जब ये देतै कि पत्ता में छेद कऽ देबै सब रस बहि जेतै। कियाकि भोज में जे बटनहार सब होइ है, हथकट्टा पेटकट्टा सब, हाँ, हाँ। बुझली, जे कनके कनके के ठुलका देत। हो बाबू ओइ बेरा देखल अपने दादी मरल से तेना इतना दिन रहे उ घर के बगल में जब बुढ़िया लुढ़िया हाँ। मरल त देखली कितना कितना दे। वएह ना हमरा तऽ बड़ कहलियै। तामस उठिए। अरे जेकर माय बाप बने है उ तो सब कुछ बनबै है, भरपूर रखने रहे है एस्टीमेट उ के तऽ हिसाब से। ठीक- उ तऽ लेकिन ठीके बांटे वाला कहै सब छै, हाँ। हथकट्टा सब कनी दही जे देतै जेना बुझेतै कि कौआ ने चटक कऽ देलकै हेक देलकै पत्ता पर तेना केना दही दैत दै रहै है। छै? पूरा डाँटि कऽ खइहे। बुझलियै रे? हाँ। नमन हाँ बाबूजी। अहूँ खा पूरा डाँटि कऽ दही जे सुरकब जेना दैत भूत नहि सुरकै है तेना धाँइ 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 पत्ता में एना कऽ मूड़ी अड़ा लेब, हाय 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 कऽ कऽ जे है खा, बुझली? देखलियै हाँ। अहाँ के ई सब आबैया कि ना खतियै से? देखलियै? तोरो कहै छियौ जेना जेना सएह खेतौ तेना तेना तू खइहे। बाबू नहि फूटि तऽ गेलै। फोका जेबै। बाबूजी ठीके कहै छी बाबू, एकरा लग हम बैठबे करबै। दूगो बनि गेलै, दूगो बनि गेलै, दूगो बनि गेलै। अरे ठीक है तू नमहर बैठ कऽ खइहे। जीजा अहाँ हमरा लग बैस जायब। हाय अहाँ हमरा तर बैसबै कि हम अहाँ तर बैसब? हे तऽ की भऽ गेलै अरे से के कतौ बैठल एके जगह आदमी? बैसब। हाँ। देखू अहाँ सबके तऽ सिखा देली, लेकिन सारू अखन तक नहि हमर एलै हन। मौसा आबै वाला छलै ओकरा लए हाँ, हमरा हाँ, चिन्ता भेने मौसा रहै। मौसो जी आबै वाला है। सब जन्ना नौता है तऽ सबके ने कहे पड़ै है। आई हो तऽ तू तखनी से कहलू कि मौसा आबै वाला हौ। तऽ- आइ फोन तऽ घुमा के देख तू हो। हमर सारू अखन तक नहि एलै हन। की माई? आइ आ सबेरे जे कहीं नहि एलै तऽ भऽ सकै कहीं तरकारिए घटि जाय। आरो तऽ पहुँचब, भोजो छै। अरे बाप रे बाप। आहा, ओ हो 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 हो। आब कहीं देख, बाप रे बाप, एकरो हमरा पेट खुले के आइए टाइम भेलै। हे सारू, हे सारू, रे बाप रे बाप। मौसा एलै, मौसा एलै, मौसा गोर लगै छिया। ई की गेलै के मौसा? बुझाया मौसा दालि घरे से लऽ के एलै। बाप रे बाप। अरे नीक रह, नीक रह रे, नीक रह। आ दालि घरे से अनलहक? आँय दालि घर से नहीं आनलियै रे। बाबू हो, ओ बाबू। नीक से भोज खाइ जा। बाबू हो, आराम से आ दही मौसा चलि एलौ। मौसा आ गेलै। गोर लाग, गोर गोर लाग। लागै छियै मौसा। ई की भऽ गेलै मौसा के? देखियौ तऽ कते बाबू बदबू मौसा करै छै चलि माय एलै। गे माँ। अपना हमरो गोर लागे दे ना तखनी से तू गोर पकड़ खाइ है। मौसा गोर लागे छी। अरे नीक रहो, नीक रहो बौआ, नीक रहो। ई मौसा की की भ गेलै? बाबू बाप रे मौसा से मिला ना। सारू भाई डंडा रख, डंडा रख। सारू भाई मिलू मिलू हाथी, बहुत दिन के बाद आई एली हन। अहीं कहलियै जे गाँव में भोज छै। अरे बा, ई कथी है हाथ में लाग गेल हमरा? आय आय बाबू हो। की भेलै रे? बाबू हो, मौसा त छेड़ देलकै पूरा नुइया बस्तरे देखा खो। अरे बा पूरा या सारू भाई, रे जब अहाँके पेट छलै गड़बड़ तऽ किया चलि एलियै अहाँ? घर अपन रहती। ठीक है त कह मौसा। ई भोज के नाम कहलियै ना। हाँ। तऽ हमरा पानि चढ़ै छलै, पानि छोड़ा कऽ कहलियै अहाँ गाँवमे भोज छै, खेबे करबै। बुझियौ रे, मन खराब रहतै तऽ किया लोक भोज खेतै? अहाँ तऽ घरे पर आराम करती। हाँ। घर पर की आराम करती? हम भोज के नाम सुनलियै कि हम एकदम छेड़ते पेड़ते आलम चलि एलियै। देखियौ ई हाथ आर समय लगा देलहुँ। बाबूजी। पूरा अहाँके जे पिछाड़ी में लागल है। हाथ धोके ना कटि जात हाथ में। बाप रे बाप। बाबू हमरो गोर लागे लग गेल छलै तऽ अतऽ गिर गेल, हाथ पर गिर गेल। हम कहलियै मौसा देखी ई की छाड़ा के गिरा मक्खियो रहल लगै छै माथा देखियौ, पर। ई हम की भेल? आई रे बाप। फेर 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 भ भ भ भ गे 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 गेल। मने बाप, ई की कऽ देलियै अहाँ? आँय, हमरो घिना देली, हमरा बेटा के कपार पर अहाँ जे घिना देली। मन खराब छै तऽ किया एली अहाँ? यौ साधु, भोज के नाम जब सुनै छियै ना, हाँ। तऽ हमरा प्राण लटकि जाइ छै, बुझलियै कि नहि? हम तऽ केनो तऽ केनो तऽ चलि एलहुँ आ ठेहुन मारि कऽ खेबै, बुझलियै? बुझियौ ने मान देखै हाँ। छियै। आब की खेबा तू आय? ई कोन तरीका के हमर सारू है? मन खराब है तैयो कोई हम ठेहुनिया मार के एक खाएब। तरफ से खेते है, एक तरफ से निकालते है। हाँ। अरे कहे के मतलब है कि बर्तन जब फूटल रहतै तऽ दालि तरकारी कथी में लेबै? आँय, से एखन सब चीज लीक भऽ रहल है तऽ खेतै कथी में? हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।